नमस्कार, सादर प्रणाम। नमस्कार। आइ हमरा संग प्राइम हॉस्पिटलमे अपन माथाके इलाज करैके दौरानमे एकटा बिरामी भेटल है। की नाम छै अपनेके? हमर नाम राजेश्वर भोगलाल यादव है। घर कतऽ भेलै अपनेके? हमर बलान झूल गाउँपालिका, वार्ड नंबर 5, सप्तरी। कोन बीमारी लए के एलियै अपने प्राइम हॉस्पिटल? दाजू, बीमारी कहल जाय जे छै से हम अहाँके 5-6 साल पहिले क्रिकेट खेलै छलियै। क्रिकेटमे जे छै से हमरा सरमे अचानक चोट लागि गेलै कि खसलियै तऽ चोट लगलाके बाद तखन तऽ नहि फरक पड़लै। 5-6 सालके बादमे जाकऽ आब कथी भेलै, भिजुएलै कि की भेलै, तऽ हमरा रातिके एतेक दर्द करै, एतेक दर्द करै जे मन हइ कि उड़ा देलकै कपड़ा। तऽ उड़ेलाके बाद जे छै से आब बहुत जगह दोस्त साथी सलाह दियै, हॉस्पिटल जेबै, हॉस्पिटल जेबै। कमतीमे अखन तक हम 20-25 टा हॉस्पिटल गेल छी। एकटा वीडियो अहाँके देखलहुँ। हम बहराइनमे छलियै, हम 4 दिन भेलै हमरा अयला। बहराइनमे छलियै तऽ जे छै से दाजू अहाँके वीडियो देखलहुँ, प्राइम हॉस्पिटल देखै जगह देखै छी हमरा आदमी यऽ। तऽ हम कहलियै दाजू एकटा कलाकार छियै, तऽ जे छै से अहाँके अहाँसँ हम सम्पर्को केलियै। टिकटॉकसँ, फेसबुकसँ नंबर लऽ कऽ हम सम्पर्क केलियै अहाँसँ। तऽ अहाँ कहलियै, भाय तू कतहु नहि जो, आँखि मुनिके जा एहिठमा प्राइम हॉस्पिटल विराटनगरमे, हॉस्पिटल चौकमे। तऽ एहिठमा एलहुँ। अयलाके बाद जे छै से दाजू बहुत नीक डॉक्टर सब, जेकि हम बहुत हॉस्पिटलमे गेलियै तऽ डॉक्टर सब टाइमपर नहि भेटै छै, नहि रहल पेशेंटके साथ साथ। आब जेना कोनो पेशेंट छटपटाइ छै तऽ डॉक्टरके थाहे नहि। लेकिन एहिठमा देखलहुँ दाजू, हम मतलब अनुमान केलियै 3 दिनमे जेकि पेशेंटके नजीकमे डॉक्टर रहै छै, कुछो भेल तऽ तुरन्त हाजिर। ई चीज हमरा खुशी लागल दाजू। आ चेकअप करेलहुँ, सी टी स्कैन करेलहुँ तऽ किछु नहि निकलल, शंका हटि गेल, चोट लगल रहै हल्का। आ प्लस जे छै से हम बहराइनोमे चेकअप करेलियै तऽ ए सी तेसीके हवा लगल रहै, आ चेक कऽ देलक, बहुत बहुत छूट देलक। जिन्दगीमे ई चीज हम नहि भूलबै। आ साथे साथ जे छै से 3 दिनमे दवाइ तऽ ओहि हमरा 80% क्लियर यऽ। जब अहाँके प्राइम हॉस्पिटल एलियै, इलाज करेलियै, सारे चीज एहिठामके वातावरण, एहिठामसँ मेडिसिनसँ लए कऽ डॉक्टर साहेब तै सबके, प्रशासनसँ लए कऽ इत्यादि सबके सेवा सुविधा अहाँके केहन लागल? बहुत सुन्दर, हमरा बहुत नीक लागल। जेकि आब हम गाँवमे हमर जते साथी सब छै, वीडियो माध्यमसँ देखै छै अपने सब, तऽ जरूर आयब एहिठमा। हम एगो चीज आओर खुशी लागल के दाजू, जे एकटा गरीब गरीब, बहुत गरीब रहै, बहुते गरीब, आ ओ डॉक्टर साहब लग जे छै से एहिठमा मेन जे छै से डायरेक्टे सम्पर्क। एहिठमा नहि छै कोनो जे हॉस्पिटलके मेन छै तऽ ओकरासँ हम भेटल नहि सकबै, से बात नहि है। तुरन्त कते नंबर रूममे छै, सम्पर्क करू, अहाँ जाउ, फेस टू फेस बात करू। कते आदमी रहै छै जे ओहि रूममे डराइत रहै छै जे अहाँके ओहन बड़का आदमी से केना सम्पर्क करबै, दलाल पर हाथ समझबै, तेहन नहि छै। डायरेक्ट पेशेंटके आदमी डायरेक्ट अहाँ सम्पर्क कऽ सकै छी, जाउ। आ दाजू गरीब आदमीके बहुते छोड़ि देलकै, हमरा बड़ी खुशी लागल। लास्टमे अपने बीमारी सबके की कहऽ चाहब, जे विभिन्न जगहमे, जे गाम सबमे, शहर बाजारमे जे बीमारी सब बीमार पड़ै छै, ओहि बीमारी सबके की कहऽ चाहब अपने? हँ, हम सम्पूर्ण एहि जते कोइ वीडियो देखब, सम्पूर्ण साथी सब या जते जे कोइ बीमार छै, कोनो भी समस्यासँ जूझि रहल छै, तऽ एकचोटि जरूर प्राइम हॉस्पिटलमे जायब, विराटनगर हॉस्पिटल चौक। बहुते चीजके सुविधा छै। डॉक्टर एनी टाइम अपने सबके समक्ष रहत, आ नर्स सब लऽ कऽ हर चीज सेवा सुविधा एनी टाइम रहत, 24 घंटा रहै छै एहिठमा सुविधा। अपने सब कतहु नहि बौआउ, दुनिया बौएलासँ दलाल फटाके चक्करमे नहि पड़ू, जीवन बर्बाद भऽ जायत, जानसँ चलि जेबै। एहिठमा बहुत सुविधा सब छै, अपने सब एनी टाइम हाजिर छै। गरीबके लागि किछु मुछ सहयोग होइ छै, बहुत सहयोग, किछु मुछ की बहुत सहयोग छै। जी धन्यवाद, सादर प्रणाम अपनियों का। खास करके प्राइम हॉस्पिटल के खासियत इएह छै, तहूमे अपने के रूबरू करेलहुँ हँ। प्रत्यक्ष रूपसँ ई बीमार छलै वास्तवमे, आ इलाज करेलखिन तऽ एकरे मुखार वृन्दसँ अपने सबके सुनेलहुँ हँ। आ आओर एहि प्राइम हॉस्पिटलके खासियत की छै? एहि प्राइम हॉस्पिटलके जे प्रोप्राइटर छथिन, जे चेयरमैन छथिन, सनातन मंडल जी, ई गरीबके मसीहा छै। जी जी। केओ अगर आबै छै, हाथ पैर जोड़ै छै, हम गरीब छी, हमरा एते पैसा लागि गेल, एहिमे हमरा छूट कए देल जाउ सर, तऽ सनातन मंडल एको बेर नहि नहि कहै छै। जते सकै छै तते सेवा सुविधा दए कऽ, आर्थिक भार कम कए कऽ सकुशल एहि हॉस्पिटलसँ पठाबै छै। प्राइम हॉस्पिटलके इएह खासियत छै। तऽ अपने सबसँ विनम्र अनुरोध है जे अपने सब अगर कोइ बीमार पड़ै छै तऽ विराटनगरके हॉस्पिटल चौकमे प्राइम हॉस्पिटल आबी आ बढ़िआँसँ सेवा सुविधा लए कऽ जाय। धन्यवाद।